निमन से बांध दे दीदी। हाँ, बांधि दै छियौ, रुक ना। नोचाइ गे। तेल नहि धरै छै तऽ। गे, मेकअप करै छी? हाँ। हाँ रे, मेकअप करै छी, ई कोन भाषा है? कहलियै हमहूँ करती मेकअप। हाँ। आई, कहाँ चल गेलै गे माँ? हमर संग कहि राखै ने, जल्दी आके निकल। गे, छोड़ि दे निहिया। ला न, मेकअप करबै हमहूँ, ला न। ठोरंगा का है? छोड़ दे, पागल है, छोड़ दे। ये ठोरंगा। हाँ, चल बे। अरे सोच के ले गेल गे। के माय, थू थू करा दिए लोग। केहन लगे है? बड़ निमन मुँह जका। ते तऽ केहन लगे छै साल में ताक न गे। हट जाओ ना। गे। गे दीदी, हट जाओ ना। कहिया कर छियौ? हमरा नहि चिन्हलियै? नहीं, नहीं चिन्हलू। हम अहाँके दियादनी छियै, गोतनी, गोर लगै छी। के my, हमरा भी कहिया बियाह कर लेलकै? दीदी। बोल, हाँ। आब तोहर देवर तो दियादनियो बनि गेल। एगो गीत नहि सुनने छियै? कहे ले आयल बार मिले हो, भीतर से मन हमर हिले हो। कहे ले आयल बार मिले हो, भीतर से मन हमर हिले हो, जदी पकड़ब। खूब बढ़िया। है एना नहि करियौ, लाज लगैया। बन ठुकई का। गे, ओकरे खाली चुट्टी बान्हबी, हमरो बान्हि दे ने गे। के my, तोरा एहिमे की करियो? चुट्टी बना दियौ? बान्हि देब तऽ हमरो ठीक लगतै, जेबै मार्केट करै लए। कथी कथी बजै है? है ये बंठू पिपी जी, ओना नहि कोनो गुदगुदी लगे है, नहि करू, गाल नहि पकड़ू न। अहाँ देखे नहि छी, दीदी सब अयन, लाज लगैया। माय के, दीदी पागल भए गेल छै, ले जो। गे सौतीन, चलै छी, घुमि के एबै। हाँ, घुमि के एबै। चल, निकल। चलना केना करे हमरा तऽ? है ये अहीं छलियै पीपी जरे बियाह करे वाला? हाँ, पीपी राजा जरे भन्ने ने केला सौतीन, पीपी केला कि हमर है, बुझला ने? दीदी। हाँ। हमरा तऽ कुछ गड़बड़ बुझाइ छौ। उहे तऽ ई पीपी रहि दियै तऽ ना बुझतियै। कुछो भऽ नहि गेल एकरा गे? हमरा कथी बुझाइए गे? हाँ। कुछो लाइट टाइट गेलै। दीदी। ई कतऽ लगबै है? जी जा जी, हाँ, वो आँखि पे लगबै है। दीदी के कहाँ खुले? फोन करै छौ। एकरा सौतीन खोलला। दूरा पोतो जो। एकरा खोलला। सौतीन नहीं छी, गोतनी छी, गोतनी। हाँ, तऽ गोतनी छी, खोलू ना। हौ, की ने भए गेला? एकरा भऽ गेलै? देख ना ना, हेबे देखो ना जीजा, देखो ना बीपी के की ने भए गेलै। हे, जा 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 जा, खोने लेली जा। देखो ना। गोर लगै छी भैया। ए, ए। गोर लगै छी। की माय। ए, पागल तागल भऽ गेलै तू की रे? नहीं भैया, हम पीपी के छी अथी पहिलुका घर वाली, पीपी के घर वाली। अहाँ के भाबो तो घोकतो नहीं है। एक टक ने देबो कि ना दे मुँह। ढकला गेल, ढकला गेल भैया, गोर लगै छी। जे गलती हेतै, माफ कर देब। भाव पर हाथ उठबै छी भैया, हिनका लाज नहि लगै छथिन? आ पीपी आउ तऽ अहाँके काटि देत, बुझलियै ने? कथी कथी बजही? ये ना, सुनू ना, हम कहै छी ककरो बजा के लाओ, एकरा भूत तूत लागि गेलै या। हाँ, भूत भूत। धामी के काने कोनो बजा के लाओ ना। दे, रुकू, अहाँ सब अकेले रहू, बुझलियै? हम तुरते धामी के भजन अबै छी। बाहर आ गेलै या। जा, हमर हाथ तऽ सुना सुना, चूड़ी दू ना हमरो ते। आँय? चूड़ी दू ना। हम अपन सुहाग केना दऽ दी? हाथ दू ना। दै छी। ये घरे पता नहीं कथी- घरे है, घरे घरे। गे सौदी, तू केला डराइ छियै? निया ना। लिया लिया। हाँ हाँ दीदी, कैला डराइ छियै? हाँ। डराइ नहि छियै। हाँ, आब एकटा चीज रहि गेलै बाकी, कनिका सिनुर दऽ दू ना। हाँ, हमहूँ अपन सुहाग के मांग भरेबै, दऽ दू ना सिनुर। मांग भरबै? हाँ, दऽ दू ना। दै छी। चूड़ी केहन लागि गेल? बड़ नीक, बड़ नीक होइया। गोर लगे गलफुलिया। नीक लगै छौ। नीक लगे है ना? हाँ, सिन्दूर। कऽ देना। आय, कऽ देना। मम्मी कह दिए। हाँ। कुछ कह गे। सिन्दूर, सिन्दूर भऽ गेलै। भऽ गेलै। हाँ। चल चल, कथी भेलै? चल तऽ। देखा देखा एले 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 कथी भेलै भऽ गेलै हौ ई कथी कहने छी चूड़ी केने छी ए चूड़ी हाँ बहुत बढ़िया कैले ठीक है एकदम बढ़िया कथी भेलै से कहू ने काली सरपंच वाले तुम्हारे बच्चा जा रहा खाली सुना एना नहीं है छोड़ा वाला ई की करब कुमार लड़का के कि ना कुमार लड़का लड़की के जे है से चुड़ैल पकड़ ली है एकरा बियाह करऽ पर जे है से बहुत अथी एकरा छोड़बा पड़तै नहीं हमरा पिपिया चाहिए पिपिया चाहिए हमरा पिपिया के बियाह करबे एकरा जे है से बियाह करबा पड़तै पहिले एकरा झाड़ै छै देखै छै की करै है है तो एकरा कतऽ पकड़ली हैं हम ओकरा पकड़ ले ओए डगर पर पकड़ी लाओ पोखरि लग पकड़े बैठ बैठ तोहर दवाई कऽ दै छी है एना करू है पाँच गो तुलसी पत्ता लऽ आउ नहीं नहीं क्यों जल्दी नहीं दियौ ने दियौ ये बौआ महाराज आबै है हम पोखरी हमर भूता है नहीं है भूता तो जाने जाओ तुलसी चढ़ा से लाबे ना सुनो ना महाराज आबै है नहीं हमरा नहीं होइए तो जा तब हम देवता के लबै छी हाँ है यहाँ भाभी जी हमरा के गोर लगे छी हमरा पीपी से जुदा नहीं करू अरे जुदा कैला करबो तो जेकर देह छोड़ दही बस आर कुछ नहीं चाही भला है बुरा है जैसा भी है पीपी मेरा देवता है कते प्यार करे पीपी से देखे छियै चुड़ैल सबके आदत होई है हे घिउ राज खायल गैला बारी सुथानी गैले राउले गे तू त हरिया गई देवीना तोता खैले बसिया भात गई तू त हरिया गई देवीना हे तारी लागल धामी गैला बारी खाए लागल आलुआ गे तू त हरिया गई देवीना हाय धर्म की जय हाय बाप की जय हाय हमरा नहि चिन्है जाइ छै हाय एहन एहन भूत पड़ैत के हाय मुट्ठी में लऽ कऽ हाय ओकरा शांत करै छियै लगा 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 हाय ओहिना लजबा पहिले तऽ दक्षिणा धार तब दियौ ने दियौ ने दियौ ने दक्षिणा दक्षिणा धार है तोरा कहले कथी हम पढ़बा छी जे हमरा 50 रुपया दै छै हैं और दियौ ने और दियौ ने और दियौ ने दियौ लियौ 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 सब राखि लियौ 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 अबू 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 हाय तो मांग की मांगे छै की तोरा चाही से कह भाभी जी हाँ बियाह करबे करबी हाँ। करबे करबी हाँ है सेवक है सुन ले है ई भूत प्रेत सब एहन होय है है जाबत कादे एकरा कोनो काज कुमार लड़की तक के बियाह नहि करबही है अपन जना मांग भरने हो तहिना मांग कोनो लड़की के भरतौ है तखने ई भट वाला हो है की करबे जल्दी से कर दे नहीं तो एकर जान हो खतरा में दामी दामी जी ये तो चट्टे लड़की कतऽ से लाबिए हम है लड़की तक छै के मरद बुझाय मरद बुझाय तोरा कहाँ ई मोछदारी एकरा एकरा पकड़ कर है तोरा जे कहै छै बात पूछ नहीं तऽ भाई हाथ से बेहाथ भऽ जेतौ ओकर जान खतरा में है है जाले सिंदूर नहीं पोकरा पड़तै ताबत कहतै कि चुड़ैल तेहन है जे एकर जान नहीं छोड़तै है की करबे जल्दी से तोरा घर में काज कुमार हो जल्दी से बियाह करबही सुन ना छोड़ू सबटा झमेला कऽ दियौ क्यों ना हमरा भाई के जान बचि जायत है जल्दी से ला है कथी दिए पंडित जी है माला ला पहिले है माला फेर करा है लगले से एहिठाम सेनुर है है सेनुर दिया है खर्चा बचि जेतौ है घर के घर में रहतौ है चुड़ैल अपन घर चलि जेतै लियो है, नहीं पकड़ा सकर अभी क्या कर दे तू कथी नहीं नहीं ना हम नहीं करबा सुन सुन यार हमर भाई के जान खतरा में बुझा हमरा भाई के जान बचा लिअ ये में सुन बुआ के देखी न केना केना करे पूरे हम चोरे लाग गेल के हमर बॉयफ्रेंड मर जाता मार दियौ सार के लेकिन हे हमर भाई के जान बचा लिअ ये न सुन ना ये न सुन ये लोग हम जबरदस्ती बियाह से पकड़ के ले मार के कहीं ओकर जान चल जेतै कि बहिन गोर लगै छै तोरा में टांग पर ये बहिन के माइन गोर नहीं है एक बाजी सिंदूर पड़ जतो तो जिंदगी भर तोरे घर वाली रहतो ले अब तो सब कहै छी तऽ मान जाइ छी। ऐ वो ना मानला से नहीं होते। ऐ अपना दिल मन से बॉयफ्रेंड के बात कहल के या बॉयफ्रेंड के गोली मारो या अपना पति के घर में डालो। दियारी वाला दियो दियो मन दियो। हां हां गोली मार देलकै। ऐ उठ, ऐ चुड़ैल उठ, ऐ जल्दी से वाला फेर कर दियो दियो मन दियो दियो। डैडी आप कथी तैयारी भेलै? लेली अब? ऐ जल्दी सब बंद कर। ए मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुआ ध्वजा है मंगलम पुंडरी काक्षा ए तानो हरि शुभ शुभ दिया कायला। हे ए ए विवाह रोक। के हैं तू कथी करे छ काका? हे ओकरा कथी कथी धामी हमरा भाई के ठीक कर देलक। हां बियाह करे। हे धामी है दिमाग में भूसा भरल है, धामी लगे कोन एंगल से धामी लगे हो? हे चलते जाओ बनते बरामद बनते जाओ बनते जाओ। ए तू हमरा बेइज्जती करबे अखने बिलाई बना दिया। बना दे जल्दी। ए बिलाई बना दा। आ तखनी जे फुसुर फुसुर तू दुनू जे बतियाइ छल देखै त रिकॉर्ड देखैया भैया आता सबके सामने देखै धामी जी के करतूत की है। देखियो भौजी देखियो। नहीं काका वो सब बातें नहीं बुझे है। और भैया के एगो साइर है। साइर? हाँ हाँ। हम कहलिए ओकरे जरे हमरा बियाह करा दे। अच्छा तोरा पसीन है? हमरा पसीन है तू सब मानबे नहीं करे घर ता हम की करी? मानतो मानतो हम एक बार जे जादू फेंकबे सब मानतो लेकिन तोरा खर्चा करऽ पड़तो। खर्चा? हाँ। हम कहला तैयार छी काका। तैयार छ? हाँ। सुन जे जे कहै छियो सबटा काम तू कर। कथी कान? कान ला ना। हां देखो देखो केना सिखबी। हो हो बुझल सेना बुझल तोरा के कह तोहर पाइया हमरा बड़े जोर पे भैया कनि काम झाड़ा फिरने। देखियो भौजी हमरा कहै छल बोलू बिलाई बना देबो बिलाई बनेते कहना ना बना ना एकरा चुड़ैल कहै छल चुड़ैल कहै छल अहाँ सब ना। चुड़ैल है देखियो त देखियो सब न टंकी है। तकर मतलब चुड़ैल नहीं लागल छलै? धामी काका कनि बिलाई एकरा बनम होता। बौआ सुन ने बड़ी जोर से पेट में पोंछ मारलक कनि झाड़ा फिरने अबै। मार मार भैया ये हमर घर बर्बाद करब लागली धामी है। एकरा भैया एकरा भाई हमर भाभो भैया भाभो आओ प्रेम से भाभो। फोन के धामी रुक तोर तार जरे प्यार करे चले ते दुआरे ला के लिए नहीं त नहीं कर दे तो हमरा बियाह कराबे नहीं देला। प्यार करचा हमरा से खिलवाड़ मारू ना हम मुकद्दर के बियाह के जिंदगी बर्बाद हो पछल लागे। जिंदगी बर्बाद की प्लान बनेलिए। हां आ तब कराइए ने दे दे दुआरे ते प्लान बनौने चलिए। सारा दुआ कहै छलै कि अनका बॉयफ्रेंड का गोली मार एकर घर गोली बनबे सारा दुआ न। कनि हटू ना भौजी देखियो ना हम केन प्लान बनबै छी। आ त बुआ रे नहीं उड़ता नहीं तोरा सामने तोर भाई के मारे ला भाई आने लगे है। हमरा मार लगा हमरा तो मने तोड़ा हम कथि कह दियो। आइयो एकटा बात कहू लोग जबरदस्ती बियाह करबाबै है लोग से हां कि ओकरो मन हेतै तब करतै। गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै गलती के कि महा गलता के नहीं है। हां त जी हां सब उड़ि गेल भौजी सुनो सब गप के छोड़ू ओकरा बियाहे करे के भूत सवार है तो ओकरा हम कत्तो से लड़की खोज के बियाह करा दै छी। हां ठीक भैया सुन ना भौजी कहलियो ना हमरा दुन के गब्बर मिले है। हां हां के कहलक से चुपचाप चल अपन रास्ता पकड़ू त सचो कहै छियै भैया पूछो ना तू। कनिया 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 कथी बाज लागल कथी बाज लागल? आयो भैया हां हम ओकर जिंदगी बचेली हम अपना जिंदगी जने साटेला तू हमरा मारे छा। तू त ओकरो से खराब छ केन मन लागल जाओ निकलू से। एक तरफ तू जिंदगी बदल है आ दोसर तरफ नरक में जाल बियाह करेला भैया।